नमस्कार मिथिला, स्वागत अछि अहाँ सबके मैथिली कथा यात्रामे। अहाँ सब देख रहल छी हमर चैनल मैथिलीक स्नेही यूट्यूबके माध्यमसँ। अखन निरन्तर हम अहाँ सबके मैथिली कथा यात्रामे लऽ जाइ छी आ नव नव कथा सब अहाँ सबके सुनबै छी। आजुक कथाके सूत्रधार छथि मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री अमरनाथ। श्री अमरनाथके कथा जे छै से सेहो बहुत दिलके छुबैवला कथा छै आ अहाँ सबके हास्य मनोरञ्जनसँ भरपूर हिनकर कथा सब रहै छनि। बहुत सहज शब्दक प्रयोग ई कयने छथिन। तऽ बेस लेल जाउ, अखन तऽ अखन निरन्तर हम राखि रहल छी कथा यात्रा, जाहिमे कि अमरनाथ जीके कथापर बेसी हम ध्यान दै छियनि। तऽ आइ हम जे कथा हिनकर चुनलहुँ हँ, हिनकर कथा संग्रह अधकट्टीसँ लेल गेल छै आ कथाके शीर्षक छियै घाम। तऽ बेस लेल जाउ, ई कथा कथाके पश्चात सुनलाके पश्चात अपन जे छै से प्रतिक्रिया जरूर राखब। सोचलनि जे पहिने चाह पीब ली, कने पान खा लेब, मोन स्थिर होयत। चाहक दोकान लग सहटि कऽ गेला, बेंच पर बैसला, बगलेमे अटैची रखलनि, एयर बैग रखलनि, कान परसँ कम्बल उतारि कऽ धेलनि, जेना धरती हिल गेलै। बेंच चरमरेलै आ सोझे जमीन पर। चाहवला हड़बिड़ो मचेलक, देखब नहि, बेंच कमजोर छैक, 3 मनक अपने आ ताहि पर 1 मन सामान। ई जे खसला से चोट लागल रहनि, कुहरऽ लगला। एक बेर धरती नहि जुटल रहनि, मुदा सोचलनि जे ई चाहवला जुर्माना करत, लोकके जुटायत, 500 धरत, भऽ सकैए जे क्रोध बढ़ि गेलै तऽ मारबो करत हमरा। भोरमे भीड़मे से केओ अटैची नहि उड़ा लेत, ई उठबाक प्रयास नहि कयलनि। सोचलनि जे एहि एहि संकटमे ओना नहि बचता। अटैची पर पैर राखि कऽ पड़ले रहला। चाहवला 2 फाँक भेल बेंचके उठा कऽ कातमे रखलक आ एक गोटे हिनकर डेन पकड़ि कऽ उठाबऽ लगलनि। ई कुहरैत बजला, उठल नहि होइत यऽ, पीठक हड्डी चनकि गेल। फेर कुहरऽ लगला। आब लोकसभ चाहवलाके उपदेश देबऽ लगलै, कोकनल बेंच रखने छह, हँ, बेंचमे घून लागि गेल छलै तऽ कने मटिया तेल सब दिन लगेबाक चाही। चाहक दोकानमे की कोनो कम बरक्कति छै, नवे बेंच खरीद लेने रहितै, आदि आदि। चाहवला हाथसँ माथाके ठोकलक, बाजल, कौन उठाएगा इसको, कौन उठाएगा, पूरे 1 क्विंटल का है। एक गोटे पैर दिससँ देल, पैर दिससँ, एक गोटे माथ दिससँ उठेबाक प्रयास केलक। हकमऽ लागल ओ। चाहवला जोश दैत कहलकै, इसको उल्टाइए पुलटाइए, फिर से उठ खड़ा हो जाएगा, बेंच से गिरा है, हड्डी टूट जाएगा, खेला है, मजाक है। भीड़ छटऽ लगलै। चाहवला डोल उठेलक आ पानि लाबैके लेल बगलके चापा कल पर चलि गेल। ई सुरफुराके उठला, सामान उठेलनि आ सड़क पार कए ओहि कात शीघ्रे पहुँच गेला। पेंटक पछिला जेबीसँ ककबा बाहर केलनि आ केश फेरऽ लगला। पानक दोकान लग ठाढ़ भेला, बजला, एक सिक्की पान जर्दा। एनामे मुँह देखऽ लगला। पानक दोकान लग 2 गोटे मैथिलीएमे गप करैत रहथि। ई साहस करैत कहलथिन जे हम बड्ड पैघ समस्यामे छी, पहिले बेर राँची एलहुँ अछि, सेहो चेन्नईसँ। एक गोटे साकांक्ष होइत पुछलखिन जे कोन समस्या अछि। ई बजला जे प्रोफेसर के झा हमर भाय छथि आ ओ एतहि कतहु हरमू कॉलोनीमे रहैत छथि। हम सोझे स्टेशनसँ हरमू टेम्पू स्टैंड एलहुँ अछि, हमरा डेरा कोना भेटत, ई समस्या अछि। ओ बजला, ई के झा की भेलै, के झाके मतलब बताउ। ई कहलनि जे प्रोफेसर के झा मने भेलै कृपाल झा, प्रोफेसर कृपाल झा। हमर भायके नाम अछि कृपाल झा आ हमर नाम अछि कंटीर झा। गामेमे गाममे ओ के झाके नामसँ प्रसिद्ध छथि। ओ दुनू गोटे पान खेलनि, जर्दा फकलनि। तखन एक गोटे पुछलथिन जे मकान नम्बर कतेक छनि। कंटीर जी बजला, से तऽ गाममे डायरीमे नोट छलै यौ, हम तऽ सीधे चेन्नईसँ आबि रहल छी, राँची अयबाक कोनो गप्पे नहि छल, अचानक आबऽ पड़ल। एक गोटे पानक पीक फेकलनि, तखन बजला जे ई गामक कोनो पुबाइ टोल आ पछुआइ टोल छियै, ई हरमू थिकै हरमू, चारू कात देखैत नहि छियै खोता सब, अहाँ बिना नम्बरके कतऽ कतऽ भटकबै यौ। कंटीर जी, कोनो उपाय? ओ कहलनि जे उपाय की, समुद्र उपछू। ई कहैत दुनू गोटे झटकि कऽ टेम्पू पर बैसि रहला। टेम्पूवला टेम्पूके धरधरेलक आ किलोल करऽ लागल, main road, main road, main road. Kantir Jha पानक दोकान पर ठाढ़ रहथि। सामने एकटा बड़का मैदान, सड़कक दुनू कात छोट पैघ मकान, 1 मंजिल, 2 मंजिल, कोनो कोनो 4 मंजिल। सड़कक दुनू भाग हरमू पता नहि कोन भागमे रहैत छथि हिनक भाय कृपाल झा मने के झा। फेर देखलथिन जे सामने पैघ मैदान, ओम्हरे ससरला। घड़ीमे देखलनि तऽ 12:15 बजैत रहै। एक बेर 1 गिलास सतुआक शरबत पीने रहथि भोरमे आ दोसर बेर 1 पैकेट बिस्कुट खेने रहथि। चाह पीबा काल दुर्घटने भऽ गेल छलनि। एतबेमे एकटा मकान पर नेम प्लेट, मकानक नेम प्लेट पर हिनकर नजर गेलनि। हिनकर नजरि गेलनि ओहि नेम प्लेट पर प्रभात कुमार झा लिखल छलै। सोचलनि जे ई अपने दिसक छथि, ई निश्चय किछु ने किछु कहि सकैत छथि पॉजिटिव। कॉलिंग बेल बजेलथिन, केवाड़ी खुजलै, एकटा वृद्ध सामने ठाढ़ रहथि। हिनका दिस प्रश्नसूचक दृष्टिसँ तकलथिन। ई बजला जे हमर नाम अछि कंटीर झा, हरमूमे हमर भाय प्रोफेसर कृपाल झा रहै छथि, अपने जनै छियनि? वृद्ध कुर्सी पर बैसलथि, पुछलथिन जे कतेक दिनसँ हरमूमे रहै छथि? 3-4 सालसँ। 3 अथवा 4, 3.5 सालसँ। कथीमे नौकरी करै छथि? कंटीर झा डरे थरथरा लगला। भीतरसँ आबि कऽ एकटा झबरीवला कुकुर हिनकर पएर सूँघऽ लगलनि। पएर उठा कऽ कुर्सीपर मोड़ि कऽ बैसला। वृद्ध फेर पुछलथिन जे कथीमे नौकरी करै छथि? डरसँ हिनक देह भुलकऽ लगलनि। संकेतसँ कहलथिन जे एहि कुकुरके हटा लिअ। वृद्ध ताहिपर कहलथिन जे डराउ नहि, डराउ नहि, ई तऽ बड्ड दुलारू अछि, ई तऽ प्रभातके कोरेमे जा कऽ बैसि जाइ छै। वृद्ध बजिते रहथि कि झबरी कुकुर छड़पि कऽ कंटीर झाके कोरामे बैसि गेलै। एक क्षणक लेल हिनकर साँस रुकि गेलनि। फेर जोर जोरसँ साँस लेबऽ लगला। हिनक ई दशा देखि कऽ वृद्ध कुकुरके कुकुर दिस तकैत डटलखिन कुकुरके, टॉमी, टॉमी, टॉमी। ई सुनैत कुकुर धप दऽ नीचाँ कूदल। ई एयर बैग उठेलनि, अटैची हाथमे लेलनि, कम्बल सरियेलनि आ हड़बड़ाइत बजला, चलै छी, चलै छी। डेग झाड़लनि आ विदा भऽ गेला। सड़क सड़कक कातमे चबूतरा जकाँ रहै, ततऽ आबि कऽ बैसला। पछिला पॉकेटसँ ककबा बाहर केलनि आ केश ठीक करऽ लगला। किछु कालक पश्चात उठला आ चलऽ लगला। किछु गोटेकेँ पुछलथिन तऽ पता लगलनि जे चौकपर जे खैनी बेचैत अछि ओ दरभंगे जिलाक थिक। ई डेग तेज करैत पहुँचला। खैनीवलाकेँ पुछलथिन, दरभंगा रहै छी की? ओ खैनीक पात कत्तासँ कटैत रहथि। हिनका दिस मूड़ी उठा कऽ तकलथिन। कहलथिन जे हँ, दरभंगा जिलाक छी। कहू, कोन काज अछि? खैनी लेब? एकदम सकरी कट भेटत। खैनी तऽ तेना भऽ कऽ नहि खाइ छी। ई बजला, हँ, तखन एक जूम देब तऽ दाँत तरमे दबा देबै। खैनीवला हँ खैनीवला खैनीके किछु पात हाथमे लेलनि आ ऊपरसँ कने चून मिला कऽ रगड़य लगला। रगड़ैत रगड़ैत ई बजला जे अपना इलाकाके रगड़ैत रगड़ैत बाजऽ लागल खैनीवला जे अपन इलाकाके सभ एहिठमासँ खैनी लऽ जाइ छथि। एहि गपपर किछु उत्साहित होइत ओ कहलखिन तखन तऽ अपन इलाकाके सभके अहाँ चिन्हैत हेबै। एक बेर थपड़ी बजाके ओ गर्दा झाड़लनि। डक बड़ तेज छलै। कहैत कहैत कंटीर छीकऽ लगला, आ छी। मन स्थिर भेलनि तऽ हाथमे खैनी लेलनि, तरहत्थीपर रगड़लनि आ दाँत तरमे दबबैत बजला, प्रोफेसर कृपाल झाके जनै छियनि? ओ हमर भाय छथि। खैनीवला मूड़ी झुकेने खैनीके पात कटैत बजला, से पहिने किए ने कहलहुँ? हुनका तऽ हमही डेरा दियेने छियनि। आब अहाँ मैदान दिस नहि जाउ। हे, एहि कात जाउ। सामने कने आगाँ बढ़ब कि महादेवक मन्दिर भेटत। तकर बाद हरमू बाजार। बाजार दिस नहि जा कऽ एल I ji flat दिस जायब। 172 नम्बर हुनके डेरा छियनि। ई सामान उठेलनि आ झटकि कऽ चलऽ लगला। महादेवक मन्दिर लग आबि झुकि कऽ प्रणाम केलनि। सीधा बढ़ि गेला। हरमू बाजार देखलथिन। ओहि दिस नहि जा कऽ बामा घुमला। एल I ji flat दिस घूमऽ लगला। एतबेमे चलिते चलिते चिचिएला, अरे बा, कम्बल, कम्बल, कम्बल तऽ छुटिए गेल। सड़क पर ठाढ़ लोकसभ हिनका दिस ताकऽ लगलनि। मोन पाड़लनि, महादेवक महादेवके प्रणाम करबा काल मन्दिरके चबूतरा चबूतरा पर रखने छलाह। पाछाँ दिस घुमला, दौगऽ लगला। थुल थुल शरीर, दौड़ल नहि भेलनि। हकमऽ लगला, बैसि रहला। 10 साल पहिले खरीदने रहथि 500 टाकामे ई कम्बल। धारी बालक कतेक जाड़ खेपा देलकनि, मुदा तैयो ओहिना गरम। प्लेटफार्म पर तऽ आधा पर पड़ै छथि, आधा ओढ़ै छथि। मन्दिर लग पहुँचलाके बाद पहुँचला, मुदा कम्बल नहि। छाती धक धक करऽ लगलनि। तऽ हराइए गेल। हेरायत की, केओ चोरा लेलक। ई कम्बल अहाँके थिक? मन्दिरसँ एक गोटे बहराइत कम्बल लेने हिनका पुछलकनि। हँ हँ, हमरे छी, कंटीर जी बजला। सएह कहू, कतेक बेर अहाँके हाक देलहुँ, मुदा अहाँ तऽ सुनबे नहि केलियै। कंटीर जी कम्बल लेलनि आ फेर बढ़ला एल I ji flat दिस। 172 नम्बर एल I जी एतऽ नहि, आओर आगाँ, आओर आगाँ। हँ, आब लगिचियाएल। कने आओर बढ़ला। ठीक इएह, एकरे ऊपरमे। धड़धड़ायल सीढ़ीपर चढ़ला। केबाड़ीपर जोरसँ थाप देलथिन, कृपाल, कृपाल, खोलू केबाड़, इएह हम छी कंटीर। 5-7 बेर जखन थाप देलथिन तऽ घरमे संचार भेलै। केबाड़ी खुजलै। एकटा बेस लम्बा चौड़ा पिण्डश्याम अधवयसू सामने उपस्थित भेलथिन। कंटीर जीके भेलनि जे ई कृपालक कोनो मित्र छथिन। पुछलथिन जे ई तऽ कृपाल झाके डेरा छियनि ने? अपने छथि? हम हुनकर भाय छियनि। कंटीर, ओ व्यक्ति क्रुद्ध होइत बजलाह, कोन कृपाल? के कृपाल? ई हमर डेरा थिक। आ से सेहो डेरा किया? हम कोनो भाड़ा दै छी? किनने छी, किनने छी। कंटीर जी हतप्रभ होइत बजलाह, अहाँके की नाम छी? ओ उग्र होइत बजलाह, महिपाल झा, महिपाल झा। कंटीर जी बजलाह, तखन खैनीवलाके धोखा भऽ गेलै। कृपाल झाके बदला महिपाल झा बुझि लेलनि। ओ केबाड़ी बन्द केलनि। हिनका सुस्तेबाक इच्छा रहनि, मुदा महिपाल झाके सामने से बाजि नहि सकला। थाहैत थाहैत रेलिंग पकड़ने नीचाँ उतरऽ लगला। सड़क पर अयला। ई ठाढ़े रहथि कि महिपाल झा संकेतसँ बजौलथिन। ई फेर सीढ़ी पर चढ़ि कऽ ऊपर गेला। महिपाल झा कहलथिन जे देखू, जटाशंकर जी आ हुनक पत्नी चन्द्रकला अहाँके समस्याके समाधान कऽ सकैत छथि एहि मामलामे। कंठीर जी बजला जे ई जटाशंकर जी के छथि? महिपाल झा, ई दुनू गोटे पति पत्नी छथि, हरमू कॉलोनीमे रहैत छथि। हमर मकानके पाछाँ जे सड़क गेल छै तकर पाछाँसँ किछु दूर जाकऽ बामा घुमब आ फेर तकर पाछाँ एकरा एकटा किराना दोकान भेटत, ताहिसँ किछु आगाँ बढ़ब तऽ 67 नम्बरके मकानमे ओ सब रहै छथि। मकानपर एकटा साइन बोर्ड टाँगल देखबै, घटकैती मैरेज ब्यूरो। ओ सब बेटा बेटीके लेल बर कनियाँ तकबामे सहयोग लोकके करै छथिन। हुनका लगमे लोकसभक पता, गोत्र, मूल, बायोडाटा इत्यादि रहै छै। ओ निश्चय अहाँके अपना अहाँके भायके पता बता देता। कंटीरजी मोने मोन हल्लुक भेलै, हल्लुक भेला, बजला जे बात तऽ अहाँ ठेकनगर कहि रहल छी। ई कहैत विदा भेला। उनटि कऽ पुछलथिन जे कतेक कहलहुँ मकान नम्बर? महिपाल झा उच्च स्वरे बजला एल I जी 67 यानी 67। चलैत चलैत सोचलनि जे पहिने चाह पीब ली, कने लगलनि जे माथमे चक्कर दऽ रहल अछि। एकटा छोटका बिस्कुटके पैकेट किनलनि आ चाहक दोकानपर ठाढ़ भऽ गेला। चाहवला एक गिलास चाह देलकनि, बजला जे एक गिलास आओर। चाहवला फेर एक गिलास देलकनि, चाह पीलनि। आब जेना लगलनि जे आँखिमे इजोत वापस अयलनि, हक हक करऽ लागल छलाह। जटाशंकर जीके मकान दिस बढ़ऽ लगला कि एतबेमे चाहवला किलोल केलक, अरे पैसा, पैसा तो दीजिए। ई वापस घुरला। तहन बेजाय सोचलहुँ जे तेहन तेहन गुनधुनमे छलहुँ जे पाइ तऽ नहि अइ, बिसरि गेलहुँ अहाँके यौ। चाहवलाके पाइ देलथिन आ विदा भऽ गेला। चलैत चलैत किराना दोकान लग आबिकऽ ठाढ़ भऽ गेला। आगाँ बढ़ला कि लिखल देखलखिन 67। फेर साइन बोर्डपर ध्यान गेलनि, घटकैती मैरेज ब्यूरो। ई मकान तऽ नीचाँमे छै, सीढ़ीपर नहि चढ़ऽ पड़त। सामान लऽ कऽ ग्रिलक गेट खोललखिन, भीतरसँ बन्द केलनि। हँ, अन्दर अयला, बरामदापर चढ़ला। बरामदा कोठलिए जकाँ रहै। ठाढ़ भऽ गेला, कुर्सीपर बैस गेला। कोनो नव फिल्मीके फिल्मक तेज धुनमे गीत होइत छलै। भीतरसँ थप थपके आवाज अबै छलै। ई की भऽ रहल छै? उठला, खिड़की बन्द रहै, बैस गेला। फेर गीतक आवाज, तेज धुन, थप थप, थप्पड़ थप्पड़। कंटीजी सोचलनि जे गलत जगह तऽ नहि हम पहुँच गेलहुँ हँ, महिपाल झा हिनका कोनो जालमे तऽ नहि फँसा देलनि। फेर सोचलनि जे अनेरे सन्देह कऽ रहल छी। उठला, खिड़कीसँ कने खिड़की कने ठेल देलखिन, कने खुजि गेलै। भीतर जे दृश्य देखलखिन से देखते रहि गेला। चारिटा लड़की जींस पहिरने तेज गीतक धुनपर डांस करै कऽ रहल छै आ तकरा सबके बीचमे हिनका जेना लगलनि जे चन्द्रकला सेहो डांस करै छथिन। अहाँ चन्द्र आहा, चन्द्रकला तऽ दिव्य सुन्नरि छथि, बिजलोका छथि, थिरकैत छथि, उरोज केना थिरकै छनि, शरीरक नस नसमे लहरि उठैत छनि। चन्द्रमुखी चन्द्रवदना, हिनका सङ्ग ई चारू लड़की हिलकोर उठबैत अछि। ई हिलकोर गोवाक समुद्रक हिलकोर जकाँ लगैत अछि। नशामे मातल एक दोसरक ऊपर नीचाँ होइत पयोधर मसूरीक उपत्यका जकाँ लगैत छैक। आहा, थिरकैत थिरकैत तेज तेज साँस लेबऽ लगैत छथि तऽ गरम गरम हवा आ लाल लाल गाल राजस्थानक मरुभूमिमे लऽ जाइत छनि। क्षण मात्र धुन रुकैत छै, फेर चलैत छै। मन्द मन्द प्रेमसँ एक दोसराके गालपर हाथ रखैत छथि। शीतल शीतल स्पर्श, जेना शिमलाके बर्फीली हवा चलैत हो। फेर धुन तेज भेल आ जींस, आब जींस कहाँ, आब तऽ हाफ पेंट छै लड़की सबके। हिनकर साँस जोर जोरसँ चलऽ लगलनि। ओकर सभक गीतक सङ्ग लयमे लय मिलाकऽ इहो गाबऽ लगला। एतबेमे हिनका लगलनि जे केओ हिनकर कान ऐँठि रहल छनि, मुदा तेना रमल रहै जे ध्यान नहि टुटलनि। एतबेमे हिनका लगलनि जे केओ दुनू कान ऐँठने जा रहल छनि। ई उलटि कऽ देखलथिन, डरे सिहरऽ लगला। डराइत डराइत पुछला जे हमर अपराध? एक गोटे बजला जे हिनका थानामे दऽ अबियौन, घरमे घुसि कऽ खिड़कीमे आँखि गड़ा कऽ देखब लाज नहि होइए होइ भेलनि? दोसर गोटे बजला थानावला तऽ पाइ लऽ कऽ छोड़ि देतनि, एतहि हिनकर मरम्मत कऽ दियौन। ई सुनल छल कि एक गोटे पएरसँ चप्पल बाहर कयलनि, दोसर गोटे कमीज सरियाबऽ लगला, तेसर गोटे क्रिकेटक बैट राखल रहै तकरा उठा लेलनि कि एतबेमे चन्द्रकला जी बहरेली, हँ हँ हँ, ई सब की कऽ रहल छी अहाँ सब, जाइ जाउ, कोनो खास बात नहि छै। धीरे धीरे भीड़ ससरि गेल ओतऽसँ। चन्द्रकला जी अपना पतिके डटैत कहलथिन जे कोनो बात भेल नहि कि मोहल्लावलाके जुटा लै छी। जटाशंकर जी उत्तेजित होइत बजलाह, एकरा अहाँ कोनो बात नहि कहै छियै? हम बाजारसँ एलहुँ हँ तऽ ई खिड़कीमे आँखि गड़ौने रहथि। ई कोनो सभ्य लोकक काज थिकै यै? नृत्य प्रशिक्षण केन्द्र खोलने छी कि सिखेबाक लेल ने खोलने छी? देखेबाक लेल तऽ नहि खोलने छी? सिनेमाबाजी तऽ नहि छियै? चन्द्रकला जी अपना पतिके कानमे फुसफुसा कऽ कहलथिन जे कएक बेर कहलहुँ जे लोके लक्ष्मी होइ छै। फेर कंटीर जी दिस तकैत कहलथिन जे बैसू, कुर्सीपर बैसू। कंटीर जी कुर्सीपर बैसला, छाती धड़कैत रहनि। धीरे धीरे मन स्थिर भेलनि। चन्द्रकला जी एक गिलास पानि आनि कऽ देलथिन। कंटीर जी पानि पीलनि। कंटीर जी चन्द्रकला जीके सुन्दरतापर मुग्ध तऽ पहिनेसँ रहै, सोचलनि जे ई ही सोनमे सुगन्ध आबि गेल, व्यवहारो केहन सुन्दर छै, हिनके द्वारा आइ जान बचल, नहि तऽ आइ तऽ मारि दिता डकुआ सब। चन्द्रकला जी मौन भङ्ग करैत बजली, बेटीके लेल वर तकै छी कि बेटाके लेल कनिआँ? कंटीर जी बजला, अरे हम तऽ हरमूमे भटकि गेल छी, हमर भाय कृपाल झा रहै छथि हरमूमे, हुनकर डेराके नम्बर नहि बुझल अछि। महिपाल झा कहलनि जे घटकैती मैरेज ब्यूरोसँ पता लागि सकैए। चन्द्रकला जी बजली, ठीके कहलनि, चलू हमरा कम्प्यूटर रूममे, हम देखै छी कृपाल झाके पता। चन्द्रकला जीके सङ्ग लागल कंटीर जी भीतर कोठलीमे गेला। चन्द्रकला जी कम्प्यूटर ऑन केलनि, सामने आबऽ लगलै लोकक नाम आ पता, बायोडाटा। चन्द्रकला जी बजली, कृपाल झाके नाम तऽ नहि छनि यौ। फेर फटफट कृपाल झा टाइप केलथिन, सर्चमे देलथिन, कोनो जवाब नहि। चन्द्रकला जी उठली, अङ्गैठी मोड़ केलनि, तखन बजली जे कृपाल झाके पता हमरा कम्प्यूटरमे नहि अछि। एकटा कागज पर किछु लिखलनि आ कंटीर जीके आगाँ बढ़ा देलथिन, लिअ। कंटीर जी चकित होइत पुछलथिन जे ई की थिकै? बिल, चंद्रकला जी बजली, भेल तऽ 123 रुपैआ, मुदा अहाँ बाहरसँ आयल छी तऽ रियायत कऽ देलहुँ, मात्र 100 रुपैआ लागत। कातमे यमदूत जकाँ जटाशंकर जी ठाढ़े रहथिन। कंटीर जी तथापि बजलाह, एकर सभक तऽ पाइ नहि लगैत छै आ दोसर पतो तऽ नहि कहल भेल अहाँके। चंद्रकला जी मुस्कुराइत कहलथिन, हमर बेसी समय नहि लिअ, बिल बढ़ि जायत बेसी समय लेब तऽ। कंटीर जी पर्स बाहर केलनि, 100 रुपैआ बाहर कऽ कऽ दऽ देलथिन। मैरेज ब्यूरोसँ बहरा कऽ सड़क पर ठाढ़ भेलाह, पेंटक पछिलका जेबीसँ ककबा बाहर केलनि आ केश झाड़ऽ लगलाह। गुनधुन करैत कंटीर जी हरमू बाजार दिस बढ़लाह। एकटा होटल दिस चल गेलनि ध्यान। कुर्सी टेबुल लागल रहै आ किछु लोक भोजन करैत रहै। पैघ-पैघ अक्षरमे लिखल रहै, यहाँ मीट और मछली भी मिलता है। भूख लागि गेल छलनि। माछ लिखल देखि कऽ कने हिनकर डेग आर तेज भऽ गेलनि। सोचलनि जे एतऽ भोजन कऽ कऽ आ सोझे काँटाटोली चलि जायब। बस पकड़ब आ सीधे दरभंगा, दरभंगासँ गाम। ई हरमूके परिक्रमा करैत हमरा तऽ किछु नहि भेटत। मुदा पत्नी आ बेटा कृपाल झाके सङ्गे गामसँ राँची आयल छलखिन, तेँ ई चेन्नइमे रहथि। चेन्नइसँ फोन कयलनि गाम आ तखन गामक बूथवला समाद कहलकनि जे हिनकर घरवाली आ बेटा छोट भायके सङ्ग राँची चल गेलनि अछि। आब ई की करत? काँटाटोली बस स्टैंड जाओत आ कि कृपालक डेरा ताकत? फेर सोचलनि जे पहिने भोजन कऽ ली। सोझे होटलक भीतर चल अयलाह। भूखे लहालोट होइत छलथि। हाथ धोलनि, आँखि पोछलनि आ कुर्सी पर बैसि रहलाह। कहलथिन जे माछ भात आ परोड़क भुजिया। छौड़ा चल गेल। हिनका भेलनि जे हाफ प्लेट ने लऽ आनय, अनेरे बेसी पाइ खर्च भऽ जायत। खाइ बंगाली जकाँ एक आध खण्ड उठला आ काउण्टर लग गेला। होटलक होटलक मालिक कोनो हिसाब जोड़ैत रहथिन। ई कने उच्च स्वरे कहलथिन जे हम माछ लए कहने छियै, मुदा से क्वार्टर मने 2 खण्ड बस। काउण्टर पर बैसल व्यक्ति मूड़ी उठा कऽ तकलथिन। ई आश्चर्यचकित भऽ गेला। बजला जे श्याम जी, अयौ श्याम जी, अहाँ एतऽ हरमूमे? श्याम जी, अहाँ एतऽ होटलमे खाइ छी? कृपालक डेरा तऽ बगलेमे छनि यौ। कंटीर जी, अरे हुनके डेरा तऽ 12 बजेसँ ताकि रहल छी आ कतहु नहि भेटैए। श्याम जी कहलथिन, कहू तऽ भला, अहाँ तऽ थाकि गेल हैब। अहाँ भोजन करू एहि होटलमे, अहाँ भोजन करू पहिले होटलमे, 2 मिनट पर हुनक डेरा छनि, हम बजौने अबै छियनि। श्याम जी डेग झटकारैत विदा भऽ गेलाह। एतबेमे छौड़ा थारी नेने अयलनि। गरम गरम भफायल भात, पैघ पैघ 2 खण्ड माछ झोर, एक प्लेटमे लाल लाल भुजिया परोड़क आ एक कातमे एक फाँक नेबो पियाज। मुदा हिनका भोजन पर ध्यान नहि गेलनि। मोन पड़लनि श्यामजीके पिताके हवेली, हवेलीके आगाँ पोखरि। श्यामजीके पितामह रहथिन बड़का जमींदार, हाथी रहनि घरके आगाँमे संगमरमर पर लिखने रहथिन बाबू जयानन्द सिंह रईस जमींदार। श्यामजीके पिताके सेहो खूब जमीन रहनि। बेचैत बेचैत डीहो नहि रहलनि। 10 साल भेलै श्यामजी लापता भऽ गेलाह। एतबेमे श्यामजीके संग कृपाल झा अयलाह। कंटीरजी माछ खाइत रहथि। श्यामजी कहलथिन जे चिकेन कबाबक ऑर्डर छैक, हमरा भनसाघर जाय पड़तैक, हम फेर अबैत छी। कंटीरजीके पुनः छौड़ा माछक झोर आनि कऽ देलकनि। ओ ओहिमे नेबो गाड़ि कऽ खाय लगलाह। एतबेमे श्यामजी एक प्लेटमे घामे पसेने तर-बतर भेल माछक मूड़ा लेने अयलथिन। कंटीरजी मूड़ा खाइत बजलाह, श्याम, अहाँ करछुल किया चलबै छी यौ? सिन्धी पंजाबी जकाँ भऽ गेलहुँ। कहू तऽ, घामे पसेने नहा गेलहुँ। श्यामजी नौए नौए बजलाह, भाय, ई घाम नहि थिकै, ई अमृत थिकै, अमृत। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर श्री अमरनाथ जीके एकटा ई रचना रखलहुँ हँ। बड़ा सुन्दर रचना, बड़ा रोचक रचना। अहाँ सबके पूरा सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया जरूर राखब आ ई रचना सब केहन लागैए श्री अमरनाथ जीके, एहि परमे अहाँ सबके कमेंट अपेक्षित अछि। आ माता जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।